बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एक मुख्य समाचार। एनपेप्सनक चारिम राष्ट्रीय महाधिवेशन के मतगणना जारी। तोकले समय में संविधान जारी नहीं है ओहि के प्रमुख दोषी प्रमुख दलक नेता सब है राप्रपाक सह अध्यक्ष लोहनी के कहब। आ यौन शोषण के आरोप में बिहारक सांसद केसरी के हत्या। एकीकृत नेकपा माओवादी के केन्द्रीय समितिक बैसार काल्हि फेर बैस जका स्थगित भेल अछि। पार्टी केन्द्रीय कार्यालय कोटेश्वर पेरिस डाँडा में बैसल बैसार में काल्हि अध्यक्ष प्रचण्ड प्रस्तुत केने परिमार्जित राजनैतिक प्रतिवेदन ऊपर परामर्श भेल छल। प्रस्ताव ऊपर केन्द्रीय सदस्य सब आइ अपन धारणा रखने आ धारणा राखऽ के क्रम आइ समाप्त नहि भेला सँ बैसार काल्हि फेर बैसत प्रवक्ता दीनानाथ शर्मा बतौलनि अछि। एनपेप्सनक चारिम राष्ट्रीय महाधिवेशन के मतगणना बेरियाक 4 बजे से जारी अछि। कुल 33 सदस्यक लेल भेल मतदानक मतगणना जारी रहल अधिवेशन में सहभागी एकटा प्रतिनिधि जानकारी देलनि अछि। कुल 751 गोटे मतदाता में से मात्र 712 मतदाता मतदान केने छथि, जाहि अंतर्गत 14 अंचलक प्रतिनिधि निर्विरोध निर्वाचित भेल अछि। जनकपुरक अंचलक भारती झा निर्विरोध निर्वाचित भेल अछि। अहिना 5 गोटे उपाध्यक्ष लेल भेल मतदान में से ज्ञानेन्द्र भट्टराई आ दुर्गा जोशी 2 गोटे निर्विरोध निर्वाचित भेल छथि। एम्हर अध्यक्ष पदक लेल गीता राणा मतगणना के जारी परिणाम अनुसार 142 आ कर्ण बहादुर शाही 54 मत पाओलनि अछि। तहिना वरिष्ठ उपाध्यक्ष में पंकज सिंह राठौर 113 आ राम विनोद चौरसिया 81 मत पाओलनि अछि। महासचिव के लेल ऋतुराज सापकोटा 143 आ पारसमणि दाहाल 50 मत पाउने छथि। अहिना पूर्वांचलक उपाध्यक्ष में पाण्डव हमाल 108 आ जय बहादुर श्रेष्ठ 82 मत पाउने छथि। तहिना मध्यमांचलक उपाध्यक्ष में सूर्य बहादुर अधिकारी 131 आ शरण रत्न अस्थाविद 59 मत पाउने छथि। मतगणना अखनो जारी रहल अछि। सशस्त्र प्रहरी नायब महानिरीक्षक ऋषभ देव भट्टराई राजस्व चुहावट के संग संगे सीमा अतिक्रमण रोक सशस्त्र पुलिस के निर्देशन देलक अछि। ओहि के सीमा क्षेत्र में दैनिक गश्ती तथा अनुगमन कर सेहो निर्देशन देलनि अछि। सशस्त्र प्रहरी बल सीमा सुरक्षा कार्यालय महोत्तरी में सीमा सुरक्षा तथा भन्सार गश्ती तालीम समापन के अवसर में आयोजित कार्यक्रम में बजैत भट्टराई राजस्व चुहावट नियंत्रण, सीमा अतिक्रमण रोक, नियमित अनुगमन, सीमा में होवला आपराधिक गतिविधि नियंत्रण तथा राजस्व चुहावट रोक कर बजेट बढ़ावा के सहितक 12टा उद्देश्य जेहन काजक लेल सशस्त्र प्रहरी बलक गठन भेल बतौलनि अछि। तालीम में सहभागी भेल सबके ओ प्रमाण पत्र सेहो वितरण कयलनि अछि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टीक सह अध्यक्ष डाक्टर प्रकाश चन्द्र लोहनी तोकले मिति में संविधान जारी नहीं हैत त ओहि के प्रमुख दोषी प्रमुख दलक नेता सब हैत बतौलनि अछि। दोसर बेरक थप कयल गेल संविधान सभा के म्याद समाप्त होबा मात्र 5 महीना बाँकी रहल अवस्था में जँ जेठ 14 में संविधान जारी नहीं हैत त ओकर बाद फेर म्याद नहि थपल जायत आ दलक नेता सब जिम्मेवार हेबाक बतौलनि अछि। आइ पार्टी एकीकरणक लेल नवलपरासी के सदरमुकाम परासी पहुंचल लोहनी नवलपरासी केने पत्रकार सम्मेलन में ई बात बतौलनि अछि। नया बनवला संविधान में सेहो 2047 साल के संविधान में उल्लेखित 80% बात राखऽ पड़ला से संहिता सहित किछु मुख्य बुंदा सब में सहमति हैत त तोकले मिति में संविधान बनऽ के दावा कयलनि अछि। संविधान बनाबऽ के बात मुश्किल नहीं रहल, मुदा वर्तमान समय में सरकार कमजोर भेल मौका देख कर एकीकृत माओवादी जनविद्रोह के मानसिकता बनौने कारण संविधान निर्माण प्रक्रिया में दिक्कत भेल डाक्टर लोहनी बतौलनि अछि। पत्रकार सम्मेलन में पत्रकार सब सँ अनमीन सम्बन्धी रखने जिज्ञासा में नेता लोहनी प्रमुख 3 दल बीच अनमीन के फिर्ता पठाबऽ के सहमति भेला के कारण अनमीन के आब नेपाल में राखऽ नहीं हैत बतौलनि अछि। माओवादी सचिव सीपी गजरेल कहलनि जे एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल के प्रधानमंत्री में समर्थन नहीं करब। निर्वाचन प्रक्रिया शुरू भेला तुरंत बाद खनाल के समर्थन केला के बादो सफल होब नहीं सकला से आब समर्थन नहीं करब हुनक कहब छलनि। आइ राजधानी में आयोजित एकटा कार्यक्रम में बजैत नेता गजरेल पैघ दल के हैसियत से माओवादी के नेतृत्व के सरकारक दावा केनाइ स्वाभाविक रहल बतौलनि अछि। तहिना ओ पार्टी भीतर ककरा उम्मीदवार बनाबक विषय में निर्णय होब नहीं सकल बतौलनि अछि। भारतक बिहार स्थित पूर्णिया जिला के सांसद राजकिशोर केसरी के आई भिनसर छुरा प्रहार का हत्या कयल गेल अछि। यौन शोषण के आरोप में स्थानीय महिला रूपम पाठक छुरा प्रहार क केसरी के हत्या कयल अछि। भारतीय जनता पार्टी के सांसद केसरी अपन निर्वाचन क्षेत्रक बैसार में सहभागी भ रहल समय में स्थानीय विद्यालय के शिक्षिका पाठक पेट में छुरा प्रहार कयने छलिह। छुरा प्रहारक बाद घायल 51 वर्षक सांसद के अस्पताल पहुंचैते मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। सांसद समर्थक सब आक्रोश में पीटपाट केला के बाद पाठक गंभीर घायल भेल अछि। पुलिस हत्या में संलग्न पाठक के गिरफ्तार कयल गेल। गिरफ्तार भेल शिक्षिका पाठक अपना ऊपर केसरी 3 वर्ष बलात्कार केने आरोप लगौने पूर्णिया के प्रहरी महानिर्देशक नीलमणि जानकारी देने भारतीय पत्रिका जनौलक अछि। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार सांसद हत्या के अनुसंधान कर निर्देशन देलनि अछि। नीतीशक निर्देशन में उप मुख्यमंत्री सुशील कुमार घटनास्थल पहुंचल छलथि। नेकपा एमाले सचिव युवराज गेवाली देश आब राष्ट्रपतिक हाथ में जेतैक उपराष्ट्रपति परमानंद झा कथन के प्रतिगामी सोच के संज्ञा देलनि अछि। प्रेस चौतारी धनुषा आई जनकपुर में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में सचिव गेवाली राष्ट्रपति शासन से देश में प्राप्त उपलब्धि समाप्त हेबाक खतरा रहला के कारणे राष्ट्रपति शासन के वकालत करब प्रतिगामी सोच बाहेक और किछु नहि रहल बतौलनि अछि। दल सब बीच सहमति नहि भेल त शांति प्रक्रिया संविधान निर्माणक काज अनिश्चितता में पड़ि जेतैक हुनक कहब छलनि। शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण के तार्किक निष्कर्ष में पहुंचाबऽ लेल सहमति के सरकार के विकल्प नहि रहल गेवाली बतौलनि अछि। सहमति सरकारक निर्माण नहि भेल त एमाले बहुमतीय सरकार में सहमति खोजत गेवाली बतौलनि अछि। लड़ाकू रहधरि माओवादी नेतृत्वक सरकार स्वीकार्य नहि हेतैक स्पष्ट करैत प्रधानमंत्रीक असगर उम्मीदवार रामचंद्र पौडेल के उम्मीदवारी फिर्ता ल क सहमतिक बाट खोलबा लेल ओ आग्रह कयलनि अछि। पत्रकार सम्मेलन प्रेस चौतारी धनुषाक अध्यक्ष जगदीश शाहक अध्यक्षता में सम्पन्न भेल छल। नेपाल के लेल भारतीय राजदूत राकेश सूद भारत सरकार के सहयोग में जनकपुरक गंगासागर, धनुष सागर एवं रंगभूमि मैदानक सौंदर्यीकरण योजनाक शुरुआत कयलनि अछि। राजदूत सूद रंगभूमि मैदान से सौंदर्यीकरण योजनाक शुरुआत कयलनि अछि। ई योजना करीब 3 करोड़क लागत में सम्पन्न होबय जा रहल अछि। त्रेता युग में राम जानकी विवाहक स्वयंवर रंगभूमि मैदान में भेल रहेगा। रंगभूमि मैदान में ओहि समयक झांकी बनाओल जेतैक बुझबा में आयल अछि। तेना रंगभूमि मैदान के संरक्षण क आकर्षक पर्यटकीय स्थल बनाबक योजना रहल बताओल गेल अछि। तेना राजदूत गंगा सागर एवं धनुष सागर के सौंदर्यीकरण करबा लेल सेहो करीब 3 करोड़क योजनाक शिलान्यास कयलनि अछि। शिलान्यास कार्यक्रम में बजैत सूद कहलनि जे नेपाल आ भारतक संबंध के एकटा कड़ी जनकपुर सेहो रहला के कारणे एकर विकास के लेल भारत सरकार विशेष इच्छुक अछि। हिन्दू सभा का आस्था केन्द्र जनकपुरक विकास भेल त नेपाल भारतक संबंध और मजबूत हेतैक सूदक कहब छलनि। तेना राजदूत सूद जनकपुरक कुआ में रहल मिथिला नारी केन्द्रक सेहो निरीक्षण कयने छलथि। महोत्तरी के रामनगर में रहल एवरेस्ट चीनी मिल में लगाओल गेल ताला आइ से खुजल अछि। कुसियार किसान उद्योगी आ सरकार बीच भेल वार्ता से कुसियारक मूल में काल्हि सहमति भेला के बाद किसान सब ताला खोलने अछि। बीतल किछु दिन एम्हर से कुसियारक उचित मूल्य निर्धारण के मांग करैत कुसियार उत्पादक किसान सब अनिश्चितकालीन तालाबंदी कयने छल। मूल्य में सहमति भेला के बाद आब किसान सब कुसियार आपूर्ति करऽ शुरू करत उखु उत्पादक कृषक संघ महोत्तरीक अध्यक्ष नरेश सिंह कुशवाहा जानकारी देलनि अछि। कुसियार काटऽ के तैयारी भ रहला से 1-2 दिन में मिल में कुसियार पहुंचला के बाद मिल सेहो संचालन में आओत हुनक कहब छलनि। प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल समेत के उपस्थिति में कौलका वार्ता में सरकार चीनी उद्योगी सबके राजस्व कर में 70% छूट देत बतौला के बाद कुसियारक मूल्य प्रति क्विंटल 401 कायम कर में सहमति भेल छल। तुलसीपुर से घोराही दिस आबि रहल मोटरसाइकिल ठक्कर से आइ भिनसर हाथी खौआ में एकटा वृद्धा घायल भेल अछि। रा 1 प 6377 नंबरक मोटरसाइकिल के ठक्कर से तुलसीपुर शहर निवासी छोटीलाल चौधरी घायल भेल अछि। घायल चौधरी के अखन तुलसीपुर के दीर्घायु पॉलीक्लिनिक में इलाज भ रहल अछि। चालक हलवार 9 खाद्रे के बालकृष्ण राणा आ मोटरसाइकिल के इलाका प्रहरी कार्यालय तुलसीपुर अपन नियंत्रण में लेने अछि। आप जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 19 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। एनपेप्सनक चारिम राष्ट्रीय महाधिवेशन के मतगणना जारी। तोकले समय में संविधान जारी नहीं हैत ओई के प्रमुख दोषी प्रमुख दलक नेता सब हैत राप्रपाक सहाध्यक्ष लोहनी के कहब। आ यौन शोषण के आरोप में बिहारक सांसद केसरी के हत्या। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।